मिथिलामे भेला भूकम्प। बाबा काका सब सब भूकम्पके देख रहल, मौसम खराब अछि। यौ घनश्याम भाई। जी भाई साहब। की भेलै? भूकंप भेलै लगभग अहाँके 6:30 बजेमे। बैसल छलहुँ हँ, अचानक डोललै बिस्तर। पड़ेलहुँ, उठि कऽ धियापुताके बाहर केलहुँ। तऽ न्यूजो देखलियै यऽ जे भाई ठीके भेलैया। धकाधक भऽ रहल। पहिले भेल है कि के हिला देलक? की चोट। कहू, केवल प्राकृतिक आपदा सब आबि रहल छै महाराज। मिथिलामे की भऽ गेलै, जानकी जी के की कृपा छनि पता नहि। की भेलै यौ कुटुम? अरे जानकी जी के दया से एकदम धकाधक हिला देलखिन आइ। हमर गाय छलहुँ, हम ओकरा खुअबैत, ओहो एकदम धक छटपटा लागल कसि कऽ। हम तऽ समझमे नहि आयल, बादमे समझमे आयल कि तऽ भूकंप भऽ रहल छै। राधे भाई से मिलबै छी। राधे। हाँ। की भेलैया? की भेलैया हमरा नहि मालूम है। भूकंप नहि बुझलही ने? अपने डोलै छलै तऽ ओकरा पता नहि चललै जे नेपाल सब भागि कऽ चलि एला इंडिया मे, तते भूकंप भेलै रहे। के हिलै छलै तऽ की भेल? हिला लगलहुँ हैं, खूब जोर जोर से हिला लगलहुँ, अपने आप छलहुँ हैं अथी पर। के हिला कऽ छोड़ि देलक। देखियौ, भूकंपसँ सब ग्रामीण सब भूकंप पर चर्चा। मौसम देखियौ, पूरा धुंध अछि, कोहरा। गाँवमे बीच गाँवमे छी। कुहासा, जकरा की कहै छै, कुहासा। कुहासा, हाँ। कोहरा नहि? नहि, कोहरा, कुहासा। कुहासा। अच्छा चलू, सुटन कहलै तऽ कुहासा। सिखबै छथिन। अहाँके, अहाँ की कहै छियै? एकरा कुहासो कहल जाइ छै, कोहरो कहल जाइ छै। हाँ यौ डॉक्टर साहब। धुंध कहल जाइ छै। की कहल जाइ छै? कुहासा कहै छै। ठीक कहैया ओ। कुहासे कहियौ, कुहरा कहियौ, धुंध कहियौ। सब रंग के छै। मिथिलामे धुनि कहै छै। की कहै छै काकाजी? धुंध, धुंध। धुंध। हाँ। धुंध लागल अछि। अहाँके दिल्लीमे की कहै छै? दिल्लियोमे कोहरा। कुहासे कहै छै, धुंधे कहै छै। नहि, दिल्ली मे कोहरा कहै छै। काका, आ ई जे मौसम किया एहन भऽ गेलैया यौ? मौसम तऽ ठंड छै तऽ हेबे करतै ने यौ। नेपाल सब भागि कऽ इंडिया मे इंडिया मे एलै। ओ जान ओ चल। के एलथि है नेपाल से? ए अहाँके सच्चिदानंद चौधरी नाम छनि हिनकर, बाबू के नाम छनि की रहै यौ बाबू के नाम कहै छै? ए, कहियौ ने। एना गरिया के कहता तऽ बाबू के नाम कहबै? ए, हमरा बुझल अइ बाबुओ के नाम एखन। नहि नहि, हमरा पर राकेश कऽ दे, नहि कहब। नहि कहबै? हिनका कहैत रहै छलनि, हमरा एखन बिसराइया हिनकर बाबू। डर होइ छै, कहै छनि केस कऽ देता। नहि नहि, हिनका बचबैया जाइ गेल है नेपाल सब भागि कऽ एहिठमन इंडिया मे। आ तेज गतिसँ हवा सेहो बहि रहल अछि। मौसम के बड़ा खराबे है लक्षण, ठीक नहि। नहि, तेज गति। सुतन के ज्यादा ठंडा लगै छै नहि यौ? पछबे छै ने। हाँ। पछबे छै। पछबे बेटा नहि। पछवा उठे तऽ साफ कटे। भोर मे पूर्वा से आबि गेलै, धुनि एलै, आ पूर्वा पछवा भऽ जे कनी काल मे साफ कऽ देतै। देखै नहि साफ करतै साफ। हँ, रौद तऽ उगबे करतै। हे, हवा तेज बहि रहल अछि। की काकाजी, हवा एते तेज किया छै? कुदरत के। कुदरत के खेला छै। आँय? एकरा के रोकतै? ई तऽ कुदरत के देन छनि, ई थोड़े रोक रोक रोकेतै अहाँके मोबाइल। कुदरत के खेला छै। हाँ, मुखिया जी सब कहियो एहिठमा लकड़ी लेता, एखन लोग जरेता ई ठंडा मे। लकड़ी। सेवा एहिमे करता। चाही भाई, मिथिला संस्कृति जनप्रतिनिधि के सबके चाहियनि जे अलाव के व्यवस्था जगह जगह करथुन, जे लोक जान बचतै लोक के ठंडी से। मुखिया जी से खाली सब भऽ नहि गेला। किछु भऽ रहल अइ पंचायत मे भाई साहेब। खाली नाली। पंचायत में होबाक चाही, जारन हर चौराहा पर दिया जाए। चला, आइ खसा लै छियै। हाँ। ठीक ने? हाँ। आइ जय मिथिला। जय मिथिला।